कनिया है। हाँ दीदी। अर्जुनवा के नहीं देखै छियै? गेल होते कतौ घूमऽ फिरऽ। घूमऽ फिरऽ गेल छौ कि फेर दारू पिए चलि गेलो कतौ? दीदी भोर के तऽ नहीं पिए है, साँझ के कनी पी ले है। ए दारू पीबा के कोन ठकान, कखनी पी के देखियो, देखलियै ये भोरे भोरे पी लेली शरबत। जा छी नहीं कोई फूटा कह के ललिया हवा केना, देखी देखी। बाप नहीं बुझी छी तोर भाषा। है कथी लऽ लियाइ छी? फ्रेश भऽ के बाजू ना, कथी लेब? कथी लेबै कथी? ये हम नहीं बुझे छी अहाँ कथी बजै छी। ललियाउ कम आ बाजू ना चिकन से। कथी चाय पियब? चाय चाय। ये my गई, ये my ये। ये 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 भोरे भोरे कथी है? आय पीपा के मारपीट कर छी घर में अहाँ। कथी है? हु हु चूचा लोला कर छी। देखी त, देखी त केना के बजी हिए के बेरी हमरा देह पर केहन के बजा देबै। साहेबो के झगड़ा पंच भेल लबरा मार दियो, खून कर दियो कनिया बहरिया के। चु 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 गई मार के ओ बाऊ ओ चारा के चोट रे लखवा वाला पी का छै त अपना बो के मार गना है संभाल अपना साई के। पानियो मोड़ै छी सावित्रीके नहि सुनाइके एने जुंडा देव झोंका अपने सुनती सब बात। तारापट्टी वाली है गए, तारापट्टी वाली है। कथी कहै छियै? लकड़ी दही ना एमे गुरा फूकना। हे चुपचाप घुरा लगा भाड़ा फूक, बुझे पूरा घर में सियाई लागि जाय हब। ए जार सब मर चता सियाई लगे घर में। हम अहाँ के बात में नहीं रहबे, जे मन से करू। ओ तोर के ला ना ला ना। कथी भेल हो गया फूल की दीदी? कथी भेल बेटी? बौआ कोनी छे कथी भेल हो? कथी तो जमाई मारलक हुआ दारू पी के हमरा। गई तोरा मारलक हुआ? आगे बेटी कुछो नहीं कहलियो, वो ना मारलक हुआ। दारू पी के अयलै आ मारऽ लगलै या। सार हौ कत हौ कत उ? रे बेटा चुप ना। है तो चुप ना, मार देल गया तो कहतो चुप ना चुप ना। हमर नाम गोली ओनाइती है, सार के मार देब गोली जाइ छी। गई हौ कत उ? रे सार दारू पी के मार दी उ। रे स्थिर रहना, पहले बात पूछत देना कथी से। तोरी के तू ही हमरा जो शांत करा दी चुप सकी। चुप बेटी कैला ओहने मारलक कुछो त कहने होबी त मारने हो तू न जमानामा। कुछो नहीं करे पापा, सब नहीं है ना दारू पी के अभी मारे कुर्सी उठा लेना चली मारला सब भगली मार खावे लगिन हम। कोनो जरूरी नहीं ओइ पर खसा कर के वाला जाय पड़ते कहियो। हम अपन बेटी के अपने दूरा पर राखो, हम नहीं बैठे अपन बेटी के। गई तो अपने मने न जमान मारते सार बेटा के काट देबे घरे जाके, ये न बुझियो। जैसे बोली बोलियो बोल खसा तोरा बोलियो मार तो कोन ना जाए। ठीक तू घरिया रह बेटी, अपने एतै उ सार के बेटा, अपने सार के बेटा एतै दूरा पर तब सार के खोरना उठा लके ठिहार में भागते वनी। अपन जा घर में जा। वही तोरा बियाह कर बेटी के मारी दुआरे। जा बेटा लकड़ी ला, लकड़ी ला रे जा रहे एकदम। तो हमरा कथी कहै छ लकड़ी लाबऽ? कहाँ न मारि के आबऽ लागी लकड़ी। हो ना हो ना गलती करते हैं सार के ओने छोड़ दे मार ओए ला ना लकड़ी ता फूक ई ना। गलती नहीं कहि के मारलक ये त। आई कोना गलती होत करा हमरा जमाना में आए एतै तै पर तोरा माई गाड़ी दे दियो आ बात कहि रियो की। सर इहो नहीं सुधरते, इहो नहीं सुधरते, खाली हमरे से लड़ते। हमरा नहीं बुझाय उ ओनाहिते बिन सेती में होती मारने। तो कोई फूटा कह के हम तो छली वही लगन, हम नहीं रहती तब बुझती कनिया के गलती है। धो के मारे लगली ओकरा बिना मतलब के पीप। पाक टूट गेलै नशा। अच्छा ये भैया आय कतऽ है? कतऽ है हम क्या गेली कतऽ है ई? मारा खाल में नहीं सोचली कतऽ जइते आ कतऽ रहतै। नहीं मार दिया भौजी, यहाँ घर में हाथ निकाल दियो ना। है हमरा घर में केला रहत कतऽ नहीं कतऽ गेल कतऽ खनते। कतऽ नहीं कतऽ कतऽ चलि गेली भैया? रो सार बाप मतार लग गेल होतो कतऽ जेतौ सार? तोरा जी का सार ओकरा छिछिए नहीं देने तऽ छिछिएतै। बाप मतार ले चलि गेलै। हो हम तऽ कनिके मारली ग। चुपिया निर्लाज लाज लगबे नहीं करे कनिके मार लिया यहाँ ये हल हल के तो तार दल के सीधे आ कहै छलै हमरो एक कुर्सी लगा देलक। त नहीं हमरा देखी तो गोर में हवा कनिका से फूल गेल। बैठा दियो सार, बैठा दिया भाई। पी ले त नहीं चिन्ह के हा भौजा के हा बहू। हाथे में हमरा चोट लागि जाइ छला भैया। कथी? चल ना कनी बेसी छी मार देने है बात में ला दिया। कतऽ हमरा कहिया चल? हमरा ससुराल में हाथे बाग सार गेला ये सब मारब खोरनाटी मुंह में हम सार के। तोरा ससुराल में जाइ छी हम तोर झगड़ा फरियाब जो ये मार सार। के लिए यहाँ तो आता कर लाइव में बहू के आय कि ओकर बहू से उजत लावा लगी। धर के धर। सार में टिकन ठीक हमरा मार खिया देत। त जो न रे सार कैला ओते डर होया मार बेर में डर नहीं भेला। के तू सब त हमर कोनो फीलिंगे नहीं बुझित रहे छा। फीलिंग कहै छी नहीं पी अर्जुन बौआइए पी के कथी होय है त कथी कहैत रही हमरा पी ले छी भौजी त गर्मी आबे है आ गर्मी जब देह में आबे है त अपने लग हिलो लिया आ बहू नहीं बुझलक त देलक त तार के बहू के। त हमर बाते नहीं बुझी छले। अरे अहाँ सार। सब केहनो छी त भौजी पराया छी उ त हमर मुटु के टुकड़ा भेलै हाँ, घर फुराई बाली। पराय वाला त बात उ देखै हमर छियै, बात देखै नहीं बुझतै। हाँ हाँ बुझ तो तोर बात बुझ जो बुआ रे जो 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 नहीं बुझ तो- बुझलक की है भैया हाँ, तब ठीक। हम देली ददार के। आ जो मारियो वनियो धोइए सार के नहीं चटाई जेबे के। हम आना। है जइयो रे लेबा लोग कथी कहतै? पहिला कहै छी कोइ ने दै रह दे ने सार केना तोरा टेंशन होइया? हम कहला केना के कहै छलक जी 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 त केना के बुझती कनिया? अरे बात अब प्यास से अथी पानी मंगी छलियै। हाँ। तोरी के जाय नहीं दे जो रे जो रे के चट छै। अपने ने जाय भैया जा रे मुंह कान ओहनो सुखा जाए तो सब चीज में हमरे गलती बना दे। जो जो बात चल ना मारती कोन ठीक हमरो। फरिया ये वनिया गेले कि ने सार तू जेबे ये सब की गेले कि ने गेले? ई लखा वाला त ये केना कर देलका आइगो लगा दे दे हमिया भाई के चक्कर में हमरा डाइ दी है। मारे छले त तोरा नहीं भेलु दी त दू तीन कुबी लगा के। हम ओहन काम नहीं करै छी हमरा ये कुर्सी लगा दे लगा बेसी जे बैसती त फेर मार दी तब बने बने मुंह नहीं लगेले। ओहन जर मुंह लगाओ हम जो चाय बना खानदान के हन तेन रहती नहीं। छोड़ न चाय बना के जो बार बजे लगली छै। बनैबे नहीं कनका देर में कनका के घुरन तापू या अहीं के मन है चाय पिए के हमर मन नहीं चाय पिए के। ताप तू घुस हां जाओ बना के लाओ। हां घुस लेबै घुरे ल। त घुसल नहीं रहता जार में लोग मरे ही त घुरा लम दे त घुसल त कत देते घुसा। कोई के जीजा बुझाइया। सार कत चकुआ छा केना छा? हम त ठीक छी तो केना छे रे सार? हम ठीके छी। कत है दीदी? कैला खोजी छ दीदी के आप? खाना खाना कत है घरी है? हाँ हाँ दीदी तो घर ही है तो जाना हम बाबू तोरा पीस पीस बना तो जा। हमरा? कैला हो ए सार ए ए सुन ना हो सार धमकी देलकिया सही न्यूज देलकिया जाओ कि नहीं जाओ। ए सार लबरा है हमार बाबूजी बड़ी भोला भाला है हम ना लेबै। बेटी तोरा जब मारी हो तोर देखियो दियाद नहीं कुछ बजत रही हो। कथी कहतौ ओकरो मारल तोरी के कैला तो ओते समझ। ए नजवान निशा टूट गेल आय गोर लगै छै। गोर लागे के नगरी बनैया आय कथी कैला मारली हमरा बेटी के? हां कथी हम सबके बेटी फेकल है आय? कहां मारलिए पूछी त फूल के मारलिए यौ। त मारलिए न त बनाइते हम घर छोड़ के भगलिया सब त वार्ता बनो अभी हमें। नहीं नहीं की मन है आगे से कहता अखन जे चौर के जे मारब त कोन बाप काम देता है के? दारू काली ओही पी छियै हम सब ने दारू पिए छियै लिमिट में पिए छियै। ए बोलू ना की मन में है आके? हैं अखन मारियौ त हां मारियौ रे अखन। बाबू गलती भ गेलै कनी नशा में रही नहीं त कंट्रोल नहीं भेलै की? नहीं नहीं कंट्रोल नहीं भेल त सिखा दू कंट्रोल केना कहो इसे। हैं ए बाजू ना सिखा दू। खुद से कोन अधिकार से आया उठेने रही मारे के लागि? हमरा बुझाइ छल कि हम पानी बिना मरि जेबै हमर बाते नहीं बुझै छल तहन में हम दागि बात केला नहीं बुझतै जानवर है उ। हैं रही पानी मंगी तो उ बाते नहीं बुझी तो रिस उठ गेल दीदी सटा सट कथी हो? कथी गप उप कर जा सार के मारा। अरे नहीं नहीं छोड़ डाला छोड़ डाला छोड़ डाला नहीं तकी तकी देखी जा ओ बाबू चल माय गवाई ए, तू हटा ना। छोड़ छोड़ दूध तो सार के ही पकड़ा। मर गेल के दे खने माय गे कैला बता मार देली ई त एकरा मार कुर्सी लगा। के बा हाँ बेटी के मारता ना दुखाई ओकरा आय? नहीं जा खा बेटी आज बुझे चल जाओ झट टांगल ते टांगिया हमरे ते मार पीट देल के तब हो के चने जेते इहो कोनो बात भेलै त कथी हाथ चाहै छी हमर बेटी जावे घर मार खैला आय? मार खाए कहाँ हम कैसे जाए हमू मार खा लेली वही के बदला ने कहियो सुब सुब जाए तब वो निक से रहते हमू अपन निक से रहबे तहन में माँ कसम नहीं कुछो करबे हम अच्छा ठीक है दारू वो नहीं पीबे माँ कसम अच्छा ठीक है समधिनी के क्रिया खाए है तो छोड़ दही जाए दही नहीं नहीं रुको अभी ओना नहीं होते। ई सार हमरा दीदी के मारले है, हमर दीदी ओकरा हाथ पर थूक दे उ सार चट दे। हाँ तब मात्रे हमर दीदी के घर से विदा होते। से बात है तो गलती कर रहे हैं जे कभी से करते कहीं ए, बाबू सार हाथ निकाल लेने। सार केन बात बच जा गोले ए चल त गए फोन के तो घर में। ए ए चार ठारे मजबूरी है ना ठीक है यो नजमान जे कहिए तो फट दबर कर लिया ना चल नहीं तो सार हाथ कही ठीक तो है गेली, तो ठीक है बेटी थूक चार कनका चीनी धऽ दे ना है लाटा लाठी चटली के हम अखने निसे में जना बुझाई अखन त नेमो नहीं है ए ए, लाटा लाठी रो देख चटा गेलै चटा गेलै जो बेटी जो आब जे मारतो पीटतो तब एकरा हाथ गोर काटि देबै जे बुझि जाओ नजमा जो कोनो चीज के तकलीफ नहीं होय बेटी के होते खुश खुश जाओ चल ना जोरो नहीं लगते नजमा नीक से खा रही है बुझले कि ना दादा नहीं मन देखा जो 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 अरे सार हाथ ये आइ जाओ जाओ पानी चो पानी वन्डे जाओ वन्डे चल चल भने ना भने करलक फुलकी बढ़िया करलक भने थुकि देलकै तऽ हिसका तऽ कम से कम छुटलै ने चुप तोरा त कुछ नहीं होता हमर बेटा धन के हमर बेटा हमरे पर गेल हव है तऽ हमरे तोरा पर गेल केना त हमरा से दिमाग लगबी हो की हम बीमारी छले त झूठे के एना कके एक फाइट खींच देलका आ भ गेलै। रे तू मारै छलही हम थोड़ी बचबै छलियै हम अहूँ मारै छलियै ओहने धार धार करै छलियै। हे तू मारी छल। हाँ चल बेटा चल घर में चल जो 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 हम आबै छी कनी कल पर चलो नहीं थूका में खा तो दी सार भेटी लेयर पोटा सब ओहि लए कोई पूछतौ ओतऽ के बात कोनो लीक नहीं होइके चाहिए से बात बुझि ले आ इहो जानकारी नहीं होइके चाहिए कि तोरा बाप आ भाई से हम मारियो खैलिए नहीं हम ई बात सब ओहि केला बजबै नहीं बाजब। कनिको भनक लगलौ तऽ बाप ल जाय के लायक नहीं रहबे तब तोरा हगल मुतल सब चटा के मारि देबौ सार बेटी। भगाओ ना नहीं निकलोगी है कहे यार जान अपना घर देखो भगाओ ना ये करी हवा चुनो बुआ जी की जाने गेलै अहाँके छोटकी रही हबा भरि भरि दिन देखला रही मोबाइल दैत। हम नहीं छी छोटकी बुझली आय हमरा दोसर जरे नहीं परतर करू बुझली कि ना देखा के हबा त जे देखै छी से देखो नहीं देखा के त साइड लागू ई छोटकी और जठकी करी हवा के माय के कते नीक वीडियो छले भगवान चलि अयली बुआ चलि अयली ए लंदन गेल छलै आय ओना केना बजै छी खाली अगराइले केना बजैत रहै छियै झगड़ा झाटी कऽ के लेलियै की? ए भाई झगड़ा झाटी होती हमरा ससुराल में गेली आ सीधे कहलकी अब छोटका सारे लिए पहिने आय तऽ पानी पिया देलकै आ तब बाबू कहलकै जे विदागरी करवायल छै तऽ हम कहली हँ तऽ सीधे विदागरी करा देलकै। आ दारू दे नहीं कुछो कहलक से आ मेहमान कैला पीछी नहीं पीछी। आब हमर ससुर बुझबे करी है हमर दामाद के दवाइए भऽ गेलै कनी कनी तऽ नॉर्मल बात है। ऐ तू घर में जो पहिने हम अबै छी गोरा मुकान धोका। अरे रहतै तऽ कथी भऽ जेतै जो जो अबै छी तनी परोठा भुज देबी ओकरा पर लेट लगी भुज देब की आइए बुझी कतऽ गेल छलै एकर घरवाली मारने छलै तऽ चलि गेल छलै नहिरा कन्या हाँ दीदी कन्या नहीं आवा ना कहलियै ग अते दारू पानी पी के मारलक ग तऽ तोहर बाबू नहीं समझल किया कथी कहू दीदी चलि गेलै चलि गेलो कथी भेलो गेलियै नहि तऽ हमर भाय हमर माय बाबू तऽ आबऽ देतै आ हमर भाय छै ने छोटका ओ ने एगो शर्त पर हमरा आबऽ देलकै कोन शर्त पहिले तऽ पिटलकै हमर बाबू आ हमर भाइयो ये तऽ पिटलक या आ कोइ फुटा केना कहियो वाला कुछो नहीं भेलैया कथी बात तू आरो कथी सब कहै छलै आ तब हम भाय कहलकै या से हमर दीदी के थूक चाटा आ तब जा जा तो चटल गया तऽ चटतै ने कहीं माँ गेलै लखबा वाला के मुंह देखी तऽ केते रावण भेलै अखन तो एको रति बुझाई सकते घटना घटल है एकरा पा चटते ओ बिछने हमरा झपारि दे कहै छलै बोल घरे ई भनक नहि लागऽ के चाही बाप रे कथी होए आइ दीदी सब बोलबै छल के छल तेहन ने कनी आर बेटी एके जैकेट मारबो जैकेटे पर लटका देबो जे हमरा से जरी मरी अब ओकरा ल तू कैला खड़ा होइ छै बाप रे बाप करी के वाला जाओ ना बहू के घर में हम सब सिखा पढ़ा देब कहूँ त सिखा पढ़ा नहीं देबे चलू ये। पहले झगड़ा होइ छल त नहरे तक रहे छल भाग के आब नहरा भाग जाइया चल बाप रे बाप जाओ जाओ घर वाली के कोहबर में रखू हम पाव रोटी ला कभी छुचाय चढ़ा देखै छियै देखै छियै कते बाप रे बाप रुआब कते है भगत आयल बो के थूक चाटि कऽ चलू या चलू या।